अरे छोटका, छोटका केना छी रौ? छोटका, अरे सुन न, केना छी? घरमे छी कि नहि? कथी कहै छ? अरे कहलियौ कि जन्माष्टमी तऽ लगिचाल जाइ छै। हाँ। से चल ने, बेना तेना दए देबै। चल ने तऽ। नहि तऽ बिक तिक जेतै तऽ महगा भए जेतै, तऽ ओहो नहि हेतौ। चल। चल आ सुन ने, कहलियौ कि चल रामदास जे छै बगल अपना घर के बगल में, रामदास माल के पैकारी सब दिना से करै छै। बहुते बुझै छै उ। बहुते बुझै छै। और उ गप सप करे में तेज छै। चल ओकरे संग कए लेबै। चल। फटका। आय। रामदास दुआर पर नहि भेटलो ने? नहि भेटलै। चल ने, हम छियै ने। तोरा बुते भए जेतौ। चल ने। ए रामदास भैया। हाँ। कतऽ जाइ छी ओनहर? अरे ओहि टोल में एगो भैंस देखने छलियै, बियाल छलै, बुझली? हाँ। ओकरे जाइ छियै बेना बटा दै लए। हे तोरी भला, बेना बाद कहने में रहियै शाम में एबै, तऽ जा रहल छियै ओतै। चल ने, भोरे में दए दिहन। चल ने, एखन एकटा काम छै हमरा, मूर्ति लै के छै। चल ने, कोन जन्माष्टमी काम? जन्माष्टमी मूर्ति बैठेबै, ओकरे बेना दै लए जाइ छियै। बेना बटा दए देबै, चलि एबै। जेना मठमी चलि एलियै? चलि एलै ने। कहिया छियै बुआ रे? ए यहाँ दो चल, दो चल। 5 दिन में छी, 5 चल 7 दिन जल्दी। में। अच्छा, चारि चल, पाँच चल। दिन। चल चल घुमा, तू ऐसा में बुझै छी, ताहि पर तोरा कहलियौ। अच्छा, जाइए पड़तै? जा पड़तौ, चल। हमरा दोनो अच्छा, चल कहै छी तऽ हम देख लै छियै एकदम। चल। चल चल घुमा। कते दूर घर छै ओकर? भाई, बगले में छै, तू नहि देखने सामने बड़ा छी छै। तऽ। अयो, कते दूर हमरा चलबै छै? हैया छै, हैया तोरी भला में। अच्छा, यहाँ छै। जा छै ने। अहाँ सब वीडियो तऽ देखै छियै, लेकिन लाइक सब्सक्राइब तऽ नहि करै छियै। यदि नीक लगैत हैत तऽ अहाँ सब जरूर दबा कऽ लाइक करब। धन्यवाद। पंडीजी यौ। हाँ हाँ। अरे बुआ, अरे कुर्सी ना लिया, कुर्सी ना लिया। ना लिया, ना लिया, कुर्सी ना लिया। की? हाँ। जेना मठवी में बैठबै छी अपना, बुझलियै? अच्छा। वएह ने मूर्ति के गेलियै लै लए आयल तऽ कहलियै जाइ छियै पंडीजी लए, बेना बट्टा दए देबै। अयो। आब चारिए टा दिन रहलै, पाँचटा जन्माष्टमी के। बनबै तऽ छै बहुत गरब, बुझलियै? लेकिन अहाँ लग तऽ मूर्ति दाम कम दाम मे भऽ जाइ छै, ताहि दुआरे अहाँ लए एलियै। पंडीजी। हाँ। हमरा लेबाक छै एक सेट मूर्ति। हाँ। तऽ से नहि तऽ कते दाम रखने छी मूर्ति के की सब? मूर्ति अहाँके जेहन लेबै तेहन दाम पड़तै। नहि रे, एकटा मिठाई दाम कहू ने। एक सेट मे एक सेट लैके छै। एक सेटमे कए गो लेबै अहाँ? पाँचटा आबै छै ने? हाँ। पाँच गो आबै छै, दूटा आओर अलग से हमरा लेबाक छै। अलगसँ लेबै तऽ दाम बढ़ि जायत अहाँके। बुझलियै? हाँ। ओ सब सेटे मे आबै छै तऽ अलग? सेट मने सेट पाँचे गो के आबै छै आ अलग से अहाँ दू गो लेबै तऽ सात गो भेलै ने, तऽ दू टा के दाम बढ़ि जेतै। अच्छा, दूटा के दाम अहाँ अलग से लै छियै? अलग से लगत। तऽ केना की करबै मे बताउ, कते लेबै एक सेट के? मिठाई दाम मिठाई बता दाम। दियौ। मिठाई दाम? हाँ। अहाँके 2100 टाका पड़तै। हाँ। आ चल चल चल। ए, सुना। चल। सुना। उठ ने, चल ने। ए, सुना ने हो, बात सुनो ने पहिले। दाम ढा के ने कहै छै। दाम तऽ ओते तू नहि है। करियौ अहाँ। दाम कने कुछ कम करियौ मे तबे हेतै। अहाँ बुझै छियै जे कते मेहनत पड़ै छै, पड़ै छै कि मेहनत नहि? तऽ पड़ै सबके छै। पड़ै छै, अपन हाल रोजगार छै, हेयौ, मेहनत सबके तऽ पड़ै छै। कथी के दाम लै छियै? मेहनते के ने दाम लै छियै। यौ, रुपैयो कमबै मे बड मेहनत लगै छै। तऽ इएह रुपैआ तऽ हमहूँ ने कमबै छियै, तऽ मेहनते के ने कमबै छियै। कहलियै ने तोरा, दू एहिठिना नहि पटतै, दोसर जगह चल। अच्छा, दोसरे जगह जेबै? सुना ने। कोन अस्थिर सुना। बात करै छी पुलिस से। सुन, हँ, की कहै छक? कते तू दै लए चाहै छक से पहिले कह तऽ। अच्छा, ओते दाम अहाँ नहि कहियौ। अहाँ लए लिअ 1000 टका, बुझलियै? आ ओहिमे हम मतलब दए दियौ। नहि तऽ दोसर जगह दै छै 1000 मे। दोसर जगह कतौ ने देतौ 1000 मे। ए, दै छै यौ। बड़ बेसी हम कम करबो तऽ 1800 मे हम दए देबो। बेर तऽ अहीं ने लैया। मानै छियै ने, सब बेर लै कम छियै। बेसी करि कऽ दए दिअ कनि। अयो, रंगो के दाम तऽ बढ़ै छै। से तऽ रंगो बात के दाम ठीके बढ़ि छै। गेलै। कम बेसी कए कऽ दए दियौ, ताहि पर अहीं ने लैया। यौ पंडीजी। हाँ हाँ। हम एकटा दाम अहाँके राखि दै छी। हाँ, कहियौ, लेकिन हिसाब किताब से कहबै। हाँ, ई नहि जे हिसाबे से साफ कऽ करियौ। दर्जन। हमहूँ सोचि विचारि कऽ कहलहुँ यऽ। हाँ। अहाँ जे छै से 1200 रुपैआमे लए लिअ, मिठाई दाम हम कए देबै। बहुत कम कए देलियै। आइ चल, कम नहि चल, भेलै, चल, लिअ चल, तऽ अहाँ चल, राखू। आ, सुनू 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 सुनू। अहाँ मानबे नहि करै छी। हाँ। कुछ तऽ बढ़ेबै ने यौ, एक बढ़ेबै। बाइगे अहाँ क्रिया खा लेलियै ओतबे पर। हाँ, क्रिया नहि खेलियै, दाम हम ठीके लगा देलहुँ, 1200 रुपैआ। 1200 से एकटा रुपया फाजिल नहि देब। दै के यऽ तऽ दिअ, नहि तऽ हैया चलू। अच्छा चलू, कहै छियै तऽ मानि गेलियै। अरे बौआ देखे तऽ ओहिठिना लेट कॉपी हेतै नानी आ तऽ। हैं मूर्ति कनि बढ़िया से रंगब। कनि 10टा लोगो देख देख कते नीक। अहूँ बुझै छियै जे हमर मूर्ति दब नहि रहै छै। हँ से तऽ लए जाइ छियै, हम देखबै ने। से तऽ बुझिते छियै, छड़ पंडित जी के दब तऽ कहियो नहि रहै छै, तै पर ने अहाँ लए आबै छी। कते लोकके सुनलियै मुँह से अहाँके मूर्ति बहुत बढ़िया रहै छै, ताहि दुआरे हमरो आरके एलहुँ अहाँ लग। तऽ नाम आर लिखेबे? हँ लिखा लिखा ने, लिखा ने। हाँ बेना बटा लाता। हेलो पंडित जी। हाँ कहलहुँ की हाँ। लिख तऽ लेबे केलियै। हाँ तऽ बेना एखन रुपैआ तऽ नहि लाभने छै, तऽ हम भोरमे आनि कऽ दए देबै तऽ नहि हेतै? एहनो कम भेलै, जब बुझै छियै हम मूर्ति लए जाइ छियै बात करै तऽ लोक बेना बट्टा लाइए के नहि आबै छै। हड़बड़िएमे चलि एलियै। हड़बड़िएमे छै, नीक। देखियौ हमहूँ जे एहिठिना जे काम करै छियै तऽ हमरो आशा रहै छै, लिखै छियै वएह ने हमरा ठिकाना रहै छै जे के कते बेना बटा देलकै, आ लिख देलियै एहिपर आ बेना बटा देबे नहि केलियै, की सुरता रहतै कहू? तऽ चलू ठीक छै यौ। हाँ अहाँ तऽ जाइ छलियै भैंस किनै लए। तऽ हम जाइ छलियै ने, अहाँ तऽ घुरा देलियै तऽ हम तऽ चलि रुपैआ संगमे लए कऽ चलल रहियै ने। एलियै। पैसा तऽ लाभने छियै, लेकिन ओनो हमरा देबाक छै ने भैंस। चलू ने महाराज, घर पर जायब तऽ हम दऽ देब। आ ओकरा की देबै फेर हमरा? सएह ने कहलहुँ, घर पर जायब तऽ हम दऽ देब। लऽ 500 रुपैआ दऽ दै छी बेना। अच्छा देबै बेचारा एखन घर पर जायब तऽ? हँ दए देब, रंगो अच्छा टीप कहै लागतै, छी रंगो तऽ हम आर भगवान करतै के ने। नाम पर हम दए छी, नहि कोनो बात लऽ छै। लऽ लऽ लिअ। अहाँके पैसा हम दऽ देबै। अच्छा लिअ हे। लिअ पंडीजी। हाँ आ 500 टका लिख दियौ। ठीक छै, हम जमा कए दै छी। जमा कए, लेकिन मूर्ति बढ़िआँ से रंगब। एकदम बढ़िआँ से। हम या काल्हि खुमा छै ने, अखनी शाम भऽ गेलै हँ, काल्हि खुमा हम चलि जेबै रंग आनै लए, बुझलियै? 500 रुपया अहाँके जमा लिख दै छी। आ चलू ठीक छै, तऽ हम जाइ छी। ठीक छै, ठीक छै, जाउ। 7टा मूर्ति के बात भेल। हाँ 5 गो के कहलियै ने अखनी। नहि नहि, ए, सात कएटा के गो, बात कहलियै? दूगो अलग से बात दूगो केने के अलग से बात भेल छै 1200 ने। मे दाम अहाँके टूटि गेल। हँ 7 गो मूर्ति के? हाँ, 7 गो। जाउ। अरे की चलू करबै? ने, अपने सामान छलै। की करबै, तऽ हमरो तऽ घाटा लागि गणेश गेलै। भगवान बढ़िआँ से बनायब। ठीक छै, ठीक छै। जाइ छी तऽ। ठीक छै, गणेश भगवान के सूर कनि नमहर कए देब, सएह ने? सात बुझलियै ने? नहि करबै, 7टा मूर्ति के बात भेल यौ। तऽ गणेश भगवान के सूर तऽ एतो तक न रहतै यौ। अहाँ कहबै कनि बढ़िआँ बना देल तऽ कनि सूर नमहर कए देबै, लड्डू खायमे ठीक रहतै, सएह ने? अच्छा ठीक छै, जाउ। हनुमान जी के गदा बड़काटा देब। अच्छा ठीक छै। तऽ जाइ छी तऽ। हाँ जाउ जाउ जाउ। लिअ तऽ। biharmasti.in.